लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। केहन छी अपने सब? अपने सबके एकटा सूचना देबऽके लेल जे 3 दिनके जितिया अइ, तऽ कोन कारणसँ 3 दिनके जितिया पड़लैए, किया पड़लै 3 दिनके जितिया, से अपने सबके कारण बता रहल छी जे किया 3 दिनके जितिया पड़लैए। देखियौ, ई नक्षत्र जे छै हथनी नक्षत्रके जितिया बहुत नीक जितिया छै। एहि जितियामे कोनो संशय नहि छै। लेकिन ई जितिया जे छै तऽ हमर सबके माँओ सब करै छलखिन, नानी सब करै छलखिन हँ। ताहि दिन तऽ कहै छलियै कि 3 दिनके जितिया छै, तऽ हमसब नहि ओतेक बुझै छलियै हँ जे 3 दिनके जितिया ककरा कहै छै। लेकिन आब बुझै छियै। एखन तऽ देखियौ, बनारस पञ्चाङ्गमे देने छै 25 तारीखके जितिया, 24 तारीखके खरी तेल चढ़ाउ, 25 तारीखके जितिया। लेकिन अष्टमी तऽ व्रत पड़बे नहि करतै। 25 तारीखवलामे 6 बाजिकऽ 5 मिनटमे अष्टमी उतरि जेतै, तऽ ओ जितिया कऽ कऽ कोन फल हेतै? नवमीमे जितिया हेतै। नवमीमे जाकऽ जितिया, दशमीमे पारन, नवमीमे पारन होइ छै, तऽ नवमीमे जाकऽ जितिया कऽ कऽ की फायदा हैत? अपना सबके जे बनारस पञ्चाङ्गसँ तऽ काज नहि होइ छै, अपना सबके मिथिला पञ्चाङ्गसँ काज होइ छै, विद्यापति पञ्चाङ्गसँ काज होइ छै। अपना सबके जे मैथिल छियै, अपना सबके मिथिलामे जे छियै, तऽ मिथिलामे जे व्रत जे छै से तिथिपर होइ छै। एतेक मिनटमे ई हेतै, एतेक मिनटमे ई हेतै, एतेक बाजिकऽ एतेक मिनटमे ई काज हेतै। तऽ अपना सब तऽ ओहि कल्चरसँ छियै, तऽ अपना सबके तऽ मिथिलेवला जितिया करऽ लए हेतै ने। दोसर जितिया तऽ नहि करबै, उएह जितिया करबै। तऽ एहिमे कन्फ्यूज होबऽके तऽ कोनो बात नहि छै। एहिमे छै कि जे नहाय खाय सप्तमीके होइ छलै, तऽ सप्तमिएके हेतै। तिथि कनि लेट पड़तै, सब अबेरसँ कनि पड़तै, लेटसँ कनि पड़तै, कोनो बात नहि छै। जहिना नहाय खाय छी, 12 बजेके बाद नहायब खायब, खरि तेल चढ़ायब। आर जे 3 दिनके जितियाके जे बात अहाँके कहलहुँ हँ, से देखियौ, आब जखन अङ्गूठन कऽ लेबै भोरमे, तऽ अङ्गूठन जे कऽ लेबै, तऽ अहाँ 24 घण्टाके जितिया कऽ कऽ चाहे खा कऽ जितिया करबै, नहि करबै, तऽ मङ्गलके दिन जितिया पड़ै छै। तऽ मङ्गलके अहाँ तऽ सहबै तखने ने जितिया हेतै, कि आब अष्टमी जखनसँ पड़तै तखनसँ हम व्रत करबै? नहि, एकटा तिथिमे 2 टा तिथि छै। सप्तमी अष्टमी छी समायल, तऽ सप्तमी जखन उतरि गेलै तऽ अष्टमी चढ़ि गेलै। तऽ अष्टमी जे चढ़ि जेतै तऽ भरि दिन हम उपास करबै, तखन अष्टमी कखनो पड़तै तऽ हमरा अष्टमिएके महत्व हेतै, ओ अहाँके सप्तमीके महत्व नहि हेतै। तऽ खा कऽ जितिया तऽ हम नहि करबै। तऽ अपना मिथिलामे तऽ जखनेसँ अष्टमी पड़ै छै, जखनेसँ बून्द पड़ि जाइ छै, तखनेसँ व्रत होइ छै, से बात तऽ नहि छै। आब अहाँके सप्तमी चढ़ल रहतै, भोरमे औँठन भऽ जेतै, तकर बाद आ 12 बजेके बाद, 2 बजेके बाद अष्टमी पड़तै, तऽ तखनसँ तऽ हम व्रत नहि करबै, तऽ हमरा तऽ सवेरेसँ व्रत करऽ पड़तै ने। ताहि दुआरे 3 दिनके व्रत हेतै। तऽ मङ्गलके दुनू साँझ भऽ गेल आ बुधके जे छै से 6 बाजिकऽ 5 मिनटमे पारन हेतै। 6 बाजिकऽ 5 मिनटमे पारन हेतै। 6 बजे लोक दतमनि मुँहमे लगेतै, 5 मिनटमे तऽ लोकके भए जेतै, 6:30 तक तऽ भए जेतै, पारन लोक करतै। ताहि दुआरे 3 दिन जितिया पड़ि जाइए, कैला कि अष्टमी जखनसँ पड़तै तखनसँ तऽ व्रत नहि करबै, तखनसँ तऽ नहि हेतै व्रत। तऽ ओहिसँ तऽ पहिलेसँ हमरा सबके जखनसँ व्रत हेतै, औँठन कऽ कऽ तखनेसँ व्रत शुरू भऽ जेतै मङ्गलके। ई हथनी नक्षत्रके व्रत छै, बड्ड नीक व्रत छै। एहिमे अहाँ सब एम्हर ओम्हर नहि करब आ 25 तारीखवला व्रत नहि करब। मिथिलाञ्चल लोकके तऽ इएह कहब। आब अपने सबके जे मोन हैत सएह करब, लेकिन हम तऽ इएह कहब जे अपना मिथिला पञ्चाङ्गमे जे छै, एक दिनमे 2 2टा तिथि भऽ जाइ छै। बहुत ठाम दिन भऽ जाइ छै एना 2 2टा तिथि आ कनि कनि करीब करीब एखन लगातार होइत चलै छै। तऽ ओहिमे हमरा सबके जे मिथिलामे हेतै सएह करबै, सब दिन जे होइ छै सएह करबै। तऽ साँझमे पारन छै तऽ कोनो बात नहि छै। अपना सबके जतेक कठिन छै ई व्रत, जखन अन्न ग्रहण नहि करऽके होइ छै, पानि ग्रहण नहि करऽके होइ छै, किछु ग्रहण नहि करऽके होइ छै, तऽ कऽ सकै छी। तऽ ताहि दुआरे अपने सब चिन्ता नहि करू। हमरा तऽ जे अबैए से अपने सबके बतबै छी। अच्छा नीक लागत तऽ जरूर कहब, सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। कहऽके बिसरि जाइ छी तऽ नहि मोन लगै छै। जरूर कहब। जय मिथिला, जय माताजी।